विवाद कथी छै, कोन जमीन मांगै छलियै ओ? ओ बात हमरा बुझल नहि है कोन जमीन मांगै छलियै से। अच्छा, मने कनि विवाह भेला दहेज तहेज वाला बात छलियै कि की छलियै? धनुषा जिलामे सबसँ अधिक दान दक्षिणामे खर्च करऽ वाला 4 बीघा जनकपुर नगरपालिकाके जमीन बेच कऽ ओ एकेटा बेटी, सिंगल बेटी, ओहि बेटीके ओ खर्च केने छलै, से हमसब सुनने छियै। ओहि समयमे हमसब बच्चा रही, लेकिन 4 बीघा जमीन बेच कऽ हुनका बियाह केने छलै। अच्छा, तोरा दान दक्षिणामे तऽ कमी नहि छलै? कोनो कोनो कमी नहि छलै। ओ पहिलका परिकल छलियै जे पैसा एना एना कहबी तऽ हमरा पाइ देत, हमरा पाइ देत, टॉर्चर देबी तऽ हमरा पाइ देत, ओतबे बात हम सुनै छलियै, आरो कुछो नहि। आर नहि छलियै ओकरा जमीन लिअके, नहि छलियै किछु लिअके, ओ पाइ मङ्गै छलियै। हुनका कर्जा भऽ गेलै सुनै छी बैंकमे, ताहिके चलते हिनका टॉर्चर दै छलियै हमरा पाइ दा। ए आ पैसा नहि दै छलै ताहिके लेल? ताहिके लेल हुनका टॉर्चर दै छलियै। अपनोके लगैए जे इहे घटनाके कारण सब भेल हेतै कि आरो कोनो तेहन हेतै? अब तो दोसर कोनो नहि, कोनो बात नहि। हिनका टॉर्चर दै छलियै बार बार आबि कऽ जे हमरा पैसा दे, पैसा दे, ओहिके चलते ओ बुझाइ, हमरा बुझाइए। तऽ दामाद पैसा मङ्गै छलै तऽ अहाँ, अहाँ तऽ ओकर मित्र छलियै हुनकर, वासुदेव जीके, अहाँ सब लगे कहै छलै, अहाँ नहि कहै छलै जे एतेक तो दान कऽ देलक तऽ एक कट्ठा आओर दऽ दऽ, से सब कोनो बात होइ छलै कि नहि? हम अतेक अतेक बात हमरा वासुदेव जी, वासुदेव जीके हम कहलियै जे है यदि सत्य तऽ कहू, इनका किनका कुछ दऽ लऽ कऽ एकरा क्लियर कयल जा नहि सकैए। तऽ वासुदेव जी कहलक जे इनका लए हमरा लए एको गो रुपैआके लेनदेन नहि है, सिंगल बेटी, ओते बेटाके नहि देली तते एकरा हम देने छी। आब ई परिकल है, एकरा परिकल आदमीके बताहे आदमीके साथमे हम की बात करैत चलू जिन्दगीमे? हमरो तऽ आब बचबा सब आब जवान भेलै, से बात सब कहै छलियै। हमरो बचबा जवान भेलै, हमरा हाथ कौड़ी आब किछु नहि छै, सबके हम बंडा उंडा कऽ देने छियै।